नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन धनुषा जिलाक मुखियापट्टी मुसरनियाक विवादके चर्चा कऽ रहल छी। धनुषा जिलाक मुखियापट्टी मुसरनिया गाँव पालिकामे एखन बर्थिंग सेंटरके लऽ कऽ विवाद भेल छै। तऽ ओ विवाद की छै, एकटा वार्ड अध्यक्ष जी हमरा सब लग छथि जे नरेश यादव जी, पहिने हुनके से हम बात करी। वार्ड नंबर 2 के वार्ड अध्यक्ष छथि मुखियापट्टी मुसरनिया के। नरेश जी, की विवाद छै बर्थिंग सेंटर के लऽ कऽ? अहाँ सब सेहो असंतुष्ट छियै, की छै? अध्यक्ष जी की चाहै छथिन जे अपने सब असंतुष्ट छियै? बर्थिंग सेंटर के विषय अपने के रहला के बाद में भी और विषय सब है। अध्यक्ष जी के एकल तानाशाही प्रवृत्ति, एकल सोच के शिकार पूरा पैलकावासी भऽ रहल है। अपने के की छै, ऐसे पहिलका कार्यकाल में सेहो हम वार्ड अध्यक्ष रही। ओहि कार्यकाल में अपने के विभिन्न जगह से सम्पूर्ण तत्कालीन सरकार के आग्रह पर मानि लिअ संघीय सरकार, प्रदेश सरकार लगायत जगहसँ जे है से कार्यक्रम सब पारल गेलै, जाहिमे एगो बर्थिंग सेंटर तुलसियाही जब्दीमे आ एगो बहरा बेलामे भूगोलिक व्यवस्थापनके लेल, जाहिमे अपनेके लैब तुलसियाही निकासमे, ताहिमे एगो मानि लिअ कवर्ड हॉल फेनु बनायल गेलै, जे गाँव पहिलका हमसब जहिया बनेबै छी, बनाबैके निर्णय केने रही तहिया नहि बनायल गेलै। ओहिके बादमे अपनेके माल मवेशी सबके हेड ऑफिस मुसरनियामे, यानी कि सब भूगोलके सम्मान करैत, सब भूगोलके व्यवस्थापन करैत, सब भूगोलमे एखुनटाके पहिलका ऑफिस, पहिलका स्तरीय कार्यालय सबके मानि लिअ हमसब निर्माण केलियै, जाहि सब मध्य मानि लिअ सारा ऑफिसके ई की केलकै एकल तानाशाही के कि दोसर के सरकार के कम्युनिस्ट सरकार के पाला में ई बनल है, एकरा जे है से हमसब सबके जे है से समाप्त कऽ दी। एकरा जे जाहि प्रयोजन के लेल बनलै ताहि प्रयोजन में नहि प्रयोग कऽ के अलगे अलगे प्रयोजन में केकरो जीर्ण अवस्था में राखि देलकै। ओहि विषय के मानि लिअ आवाज उठै छलै, आवाज उठै छलै, कार्यपालिका में हम बात रखै छलियै, ओकर 2/3 के मेजोरिटी रहला के बाद हमरा बात के कोई सुनवाइए नहि। हमर असहमति के बावजूद भी अंत में कार्यपालिका बैठक में बजनाइए हमरा छोड़ि देलकै। ओहि के बाद में अपने की की भऽ गेलै, अभी जे नया बात अपने सब जे सुनि रहल छियै से अभी के मानि लिअ जे बर्थिंग सेंटर जे संचालन केने छलै से अपने के ओ बर्थिंग सेंटर नहि छै, ओ विद्यालय के वही गांव के लक्ष्मीपुर में प्राबी स्कूल तत्कालीन प्राबी के ई मने एखन जे जय कुमार यादव जी जे केलखिन हँ, ताहि पर कऽ रहल ताहि पर हम कऽ रहल छी। अपने के ओ अहाँके कृत्रिम तरीका से पहिलका के आधिकारिक कोनो निर्णय नहि कऽ के, आधिकारिक बैठके नहि बैसा कऽ कृत्रिम तरीका से ओहिठाम जे विद्यालय के नाम से रहल जगह, जकर लाल पुर्जा हम अहाँके देखा सकै छी, ओहि जगह में अहाँके तत्कालीन गावी सब बहरा बेला रहल समय में जीवी से एगो सामुदायिक भवन निर्माण के क्रम में रहे, तो ओहि पर ओ विद्यालय मुद्दा केलकै अदालत से, तो अदालत अंतरिम आदेश जारी केलकै, जे अदालत के अंतरिम आदेश खोजला से भेटतै से हम अपने के ध्यान आकर्षण करबै छी, अपने के माध्यम से संपूर्ण देशवासी के सेहो ध्यान आकर्षण करबै छी। हम फेर से अपने लग एबे करब। सुशील यादव जी, अहाँ की बुझि रहल छी कि अध्यक्ष जी की विवाद छै ओहिठाम? जी, एहिए जे है कि अहाँके मुखियापट्टी मुसरनियामे जे है कि जे मेयर, वर्तमान मेयर जे है जय कुमार यादव है, ओ तानाशाही के तहत अहाँके हर जे है कि विगत के सरकार जे केने रहे काज के ओकरा जे है कि मतलब निरंतरता नहि दऽ के जे है कि देबऽके चेष्टा केलकै। ओ क्रमसँ जे है कि अहाँके जेना 1 नंबर वार्डमे पशुके जे है कि हॉस्पिटल रहै, ओकरा अहाँके जे जीर्ण अवस्थामे धऽ देलकै। ताहिके बादमे अहाँके जे है कि 3 नंबर वार्डमे जे पैथोलॉजीके जे है कि अहाँके जे है कि बिल्डिंग बनल है, ओहि अहूके जे है कि जीर्ण अवस्था तक कऽ देलकै। आओर जे है कि अहाँके जे है कि 3-4 नंबरमे जे है कि मतलब अहाँके जे है कि क्रमसँ जे है कि अहाँके जे है कि 6 वार्डमे ओहने अवस्था करैत गेलै। तऽ अहाँ एमाले में छियै, एमाले के पार्टी सभापति छियै, ताहि दुआरे कह रहल छी जे एहिसँ पहिलका एमाले के नेताजी जे जे केलकै तकरा हटा देलकै, ताहि दुआरे विरोध छै कि मने सही में ओहिठाम अहाँके जय कुमार जी विरोध कऽ रहल छथिन? जी जी नहि, ओ अहाँके जे विगत के जे एमाले के जे कि स्थानीय निकाय के सरकार जे केने रहै तेकर ओ अहाँके जे कि निष्क्रिय करऽ के जे है कि अहाँके पूर्व विगत के काज के कहलक जे सबके ओ जे है कि अथी करऽ गेलक। तऽ किया मने ओ किया एना कऽ रहल छै? चूँकि अगिलका काज सब नहि नीक भेल रहै ताहि दुआरे कि ओहिना? जी नहि, अगिलका काज तऽ बहुत नीक रहि भेल। जे हाल जे है कि अहाँके बर्थिंग सेंटर के जे विवाद है, जे बर्थिंग सेंटर अहाँके जे है कि एकटा जे है कि अहाँके कबीर कुटी जे लक्ष्मीपुर जे है से अहाँके जे है कि भौतिक पूर्वाधार जे है कि मानि के चलू पूर्णता नहि, लेकिन बिल्डिंग जे कहबै मतलब अहाँके जे है कोइ जे ग्राउंड जे कभी ग्राउंड अहाँके जे कि 10-12 कट्ठा ग्राउंड है और सर्वसहमति से गाँव समाज के लोग अहाँके ओकर जे कि अहाँके हस्तांतरण कऽ के आ ओहि बनबौलकै। जे कि हाल जे है कि जे बनैलक हँ, जे कि जे विवादित है ओ अहाँके 3 कट्ठा जे है कि अहाँके 16 धूर जमीन जे रानी मावी लच्छीपुर के नाम में जे लालपुर जे हमरा समक्ष में है ये। अच्छा, हाँ। जी, रानी मावी के जे है कि नाम में है। हम कभी कैमरामैन के जे एतऽ कनि क्लोज करब। आ रानी मावी जे है कि अहाँके जे है कि एहि लालपुर जाके जगह पर जे है कि अहाँके विवादितो रहे। एहि जे विगत जे है कि गाँव विसर्जन टाइम में रहे, ओहि टाइम में जे है कि ये लालदेव ठाकुर जे है कि प्रधानाध्यापक रहे से अहाँके जिला अदालत में केस केलकै। ओहिए के तहत अहाँके ओकरा हार भेलै। हार भेलाके बावजूद ओ चीज जे है कि अहाँके बंद भेलै आ पुनः जे ओहि जगह पर अहाँके ई जे है कि अहाँके कि बर्थिंग सेंटर जे है बनबैके चेष्टा केलकै, जे अहाँ जे है कि ऑलरेडी मुखियापट्टी जे है कि एकटा जे है कि अहाँके स्वतंत्र ठाँव है, ओहि ठाँवमे जे है कि 6 वार्डमे एहन सार्वजनिक जगह है। पूर्व सरकार जे है कि अहाँके बहुत नीक जे है कि मतलब पूर्वाधारके तहत अहाँके विनियोजन रकम रहै केने ओ, लेकिन निष्क्रिय करैत करैत मनोमानी ढङ्गसँ जे है कि अहाँके मोनोपोली ढङ्गसँ जे है कि ओहि पलकाके चलबऽ चाहलकै ओ। एखन कांग्रेस, माओवादी, एमाले तीनू संयुक्त रूपसँ अध्यक्ष जी के विरोध में छियै अहाँ सब। अहाँ सब तऽ बर्थिंग सेंटर से सामानो सब नहि लऽ जा देलियै। अहाँ की कहै छियै नेपाली कांग्रेस के पार्टी सभापति संजीत यादव जी, अहाँ की कहै छी? नमस्कार। अहाँके अभी के जे वर्तमान अध्यक्ष है जय कुमार यादव जी, वो अहाँके अपन मर्जी मात्र हुकुम राखऽ चाहै है। वो अहाँके एहिसँ पूर्व मेयर जी जे बर्थिंग सेंटर निर्माण केने रहे, ओ अहाँके करोड़ों के लगानी में वो बर्थिंग सेंटर बनल है। अहाँके ओहि बर्थिंग सेंटर पर साफे ध्यान नहीं दऽ के ओहिसँ सब स्टाफ के बोला के नया बर्थिंग सेंटर खोलऽ के प्रस्ताव ही रखने छै, ओहिमे ओ सुचारू करऽ है। ओहि अहाँके कोनो सुख सुविधा नहीं दऽ रहल है, ओ सब बंद कऽ के अवस्था में। आ ओहि दिन अहाँके एहिसँ 2-3 दिन पहिले अहाँके की केलकै, ओहिसँ सामान बिना जानकारी के, बिना टोल के जानकारी के ओ अहाँके सामान उठाबैत रहै। ताहि क्रममे अहाँके ओहि विवाद भऽ गेलै। विवाद भेलाके बाद अहाँके की केलकै, अहाँके प्रहरी सब अहाँके पहुँचलै। प्रहरी पहुँचलाके बाद अहाँके ओ कोनो हालतमे ओ आबऽवला नहि भेलै। नहि आलाके कारणसँ अहाँके ई विवाद चरकट अवस्थामे पहुँच गेलै। दोसर मैटर अहाँके ओ हरेक अवस्थाके अहाँके एहिसँ पहिले अहाँके एकटा विद्यालय है रापराबी बैरिया, ओहि विद्यालयमे नेपाली कांग्रेसके प्रत्याशी उम्मीदवार रामबाबू यादव जी छै, हुनकर परिवार अहाँके प्र है। ओहि अहाँके की केलकै, अहाँके लगभग साउन से लऽ के अभी तक में अहाँके सब तलब सब रोकि देने है। ओहि अहाँके छोट छोट बच्चा सब है तकर अहाँके खाजा नहि दऽ रहल है, ओहि एकर टाई बेल्ट नहि दऽ रहल है। सब विद्यालय में टाई बेल्ट दै है, ओहि टाइयो बेल्ट के अवस्था नहि। कथी ला, कथी ला एना होइ छै? ओहे जे अहाँके ओकरा सरुआ करै छै, ओकरा अहाँके की कहै छै, सरुआमे कानूनमे अहिएके जिला अध्यक्ष राम सिनेही जी शिक्षक सबके ओ सब कहै छै जे ई कानूनमे नहि मिली है सरुआ, मतलब उनका कऽ देलकै, सरुआ कऽ देलकै। ठीके है, प्रो के अहाँके सरुआ के लिए तऽ एकटा लॉट बनैती, जते प्राइवेट स्तर के विद्यालय हेतै कि एके बारी राउंडिंग कऽ के अहाँके सरुआ करती, ओकरा अहाँके सरुआ कऽ ओहिमे अहाँके नहि जाय तऽ ओकर अहाँके ओहि बातके अहाँके कानून विधि अनुसार ओकरा पर लागू करती। लेकिन ओहे जे दूगो मुस्माइत बाल विकास है ओकर अहाँके तलब रोकि देने छै, 8-8 महीना से तलब नहि मिले है, ओकर घर परिवार केना चलैत होतै? ओहे के जे बच्चा है, 3 टोल के जे बच्चा है, ओहि बच्चाके अहाँके खाजा नहि खिया के रोकि देने छै, ओ केना अहाँके क्लास करतै, केना रहतै? ओहे ओकर बहुत अवस्था ओहे नहि, विद्यालयमे कोनो भवन निर्माण नहि दऽ रहल छियै। बहुत अपन तानाशाही प्रवृत्तिके अनुसार से वहाँ पलका चलबऽ चाहे है। वार्ड उनकर वार्ड अध्यक्ष सब जे सब नाखुश है, सबके अहाँके की करैके अपना तरीका। ओकर कार्यपालिका सदस्य संजय शाह जी ओकरा अहाँके जतभावी गाली बेज्जत कऽ एतेक केलकै, ओकर सुख सुविधा नहि दऽ रहल है, ओकरा बैठकमे नहि आबऽ दै, ओकरो अहाँके आबऽके रोक लगा देलकै। ओ जतभावी अहाँके अपना तरीकासँ पलका चलबऽ चाहे है, एक्का हुकुम चलबऽ चाहे है। आ ठीक है, वहाँ कतहु अहाँके ऑफिस नया अहाँ सुचारू करऽ चाहै छी, अहाँके नया हॉस्पिटल खोलऽ चाहै छी, अहाँ खोलू, अहाँके स्वागत है। लेकिन जे पहले के विगत में पूर्व मेयर मनोज यादव जी अहाँके खोलने है, ओहो सुचारू होइ पड़लै, ओहो अहाँके दवाई वितरण होइ पड़लै, ई कार्यक्रम सब नहि करि रहल छै। अच्छा, बर्थिंग सेंटर में होइ की छलैया? बर्थिंग सेंटर में अहाँके ओहि इलाज होइ छलैया, ओहि अहाँके जे प्राथमिक उपचार होइ छलै, जे आदमी अबै छलैया राति बिराति ओकर इलाज डॉक्टर कऽ के अहाँके की होइ छलै, अहाँके ओ अगाड़ी जनकपुर तक पहुँचा देलक दिन में। आ ओ से उठा के यहाँ दोसर जगह धऽ देलकै, साफ साफ ओहि बंदे के अवस्था कऽ देने। ए ताहि ताहिके कारण अहाँ सब जे छै से विरोध कऽ रहल छियै। आ हमरा सब लग माओवादीके सभापति महेश यादव जी छथि। महेश जी, अहाँ सब जे छै से विरोध एखन केलियै, विरोधके बाद जे छै बर्थिंग सेंटरके अवस्था की छै? ओहिठाम बर्थिंग सेंटर लऽ जे छै एकरा सबके विवाद भेलै। पूर्व मेयर जे होइ छै सामान सब उठाबऽ गेल तऽ पूर्व मेयर जे होइ छै ओहि बर्थिंग सेंटरके ओहि 6 नंबर वार्डके पड़े है, ओही गाँवमे घर है। ओ की केलकै, उठाबऽ गेलै तऽ ई जे होइ छै रोकलकै कि जे होइ छै हमरा गाँवके सामान उठबै छी तऽ हमरा तऽ कमतीसँ पूछि लेबऽ पड़लै। हमरा सबके एहन जानकारी भेलै। बिहान भेलै 1 बजेके समयके जे होइ छै टाइममे जे होइ छै एकटा बैठक बैठकके सब दलके सब पार्टीके एकटा बैठक बैठके एकरा निकायमे लऽ जाय पड़लै, टुंगिया दिअ पड़लै बातके। ताहि बातके जे होइ छै पहल भेलै। हमसब 1 बजेके टाइममे सब गोरा सब पार्टीवला जे होइ छै ओ एलियै। अध्यक्ष जी के बुलायल गेलै, ओकरा फोनो केलकै, ओ कहलकै हम ओहि जगह पर नहि जायब कि हमरा सुरक्षा नहि है, ताहि लए कि नहि एलै। लेकिन ओ जे है से सुरक्षा नहि मिललै तऽ आखिर तऽ एस पी ऑफिस रहै, सी डी ओ साहबके कहि कऽ जे छै सुरक्षा लऽ कऽ ओ अपने जे छै ओतऽ जैतै, ओतऽ जे छै मिला सब किछु मिला मिली भऽ जैतै। तऽ आइ जे है से हम ओकरासँ जवाब पूछऽ चाहै छियै कि हमरा गाँव पैलकाके इसकुल कैला बन्द भेलै? स्कूल में तऽ नहि ताला मारऽ गेल रहै। अच्छा, स्कूलो बंद छै एखन? स्कूलो बंद छै, स्कूल में तऽ नहि ओ ताला मारऽ गेल रहै। अहाँ जे छै वार्ड कार्यालय किला बंद कऽ देलियै, विभिन्न प्रकार के जे छै स्वास्थ्य चौकी सब छलै सब तर अखनी जे छै हमरा मुखिया पट्टी मुसरनिया के सबके जे छै जनता के जे छै दुख भऽ रहल अइ, ओ दोसर ठाममे जाकऽ जे छै उपचार करबै छै तऽ ओ गलती तऽ जे छै अहाँ कैली, अहाँ कैला कैली छियै, एकर जवाब जे छै दिअ पड़तै हुनका। आ ई जवाब नहि देथिन तऽ बढ़िआँ नहि ने। तऽ जे छै ओ जे इसकुल हमरा सबके बन्द कऽ देलकै, आइ 3-4-2 महीनाके बाद जे छै ओकरा सबके जे छै परीक्षा आबि रहल अइ, ओहि परीक्षामे ओ विद्यार्थी की करतै? केलुआ इसकुलमे जे छै आइ के डेटमे जे छै ओ कम्प्यूटर क्लास चलै छलै, ओकरा अवस्थामे आबऽमे 0 पॉइंट भऽ गेलै। ओ कैला भेलै? ओ जे कहै छी महाके जे हम जे छै इसकुलके एकटा नायक बनल छियै, गाँव पैलकामे हम 1 नम्बर शिक्षा लऽ जायब, तऽ शिक्षा लऽ जायके इएह भूमिका है? ई भूमिका नहि। ताहि दुआरे जे छै ओकरा सचेत करबै छियै कि ओ अपन जे है से ओ गलत प्रवृत्तिसँ चलि रहल छै, ओ गलत प्रवृत्ति जे है से छोड़ि दौ। आरो कथी है जे गाँवमे एकटा जे छै ई कता जे छै कल हेबे करैया, ओ अपना पार्टी वाला सबके यहू कता खुट्टा गाड़ि दै छथिन, बकरी बनतै कि भैंसी बनतै। आ दूटा कल के ओहि एक लोटा ओहि के एक लोटा के पानि पीतै, आ जे जनता गरीब है एको कट्ठा खेत नहि है, दोसर पार्टी में है तकरा कुछो नहि। अच्छा महेश जी, अहाँ स्कूल बंद करे के बात केली, स्कूल तऽ जाड़ के कारण बंद भेल हेतै चूँकि सूचना में तऽ से नहीं, जय कुमार जी जे छै उल्लेख कऽ कऽ जे छै ओ अपन अथी पत्र जे बुझेलकै सी डी ओ पर जे छै से अथी एहि देशके जे छै अथी पर कार्रवाई करऽ के चाहलकै, तऽ ओहिमे उल्लेख कऽ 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 देने है कि निश्चित कालके लागी हम सी अथी स्कूल आ तकर बाद जे छै कथी कहै छै स्वास्थ्य चौकी आ तकर बाद जे छै ई वार्ड कार्यालय सब हम निश्चित कालके लागी जे छै बंद करने छी, से ओ अपना मुँहसँ कहि कऽ जे छै बाजल है। ताहि लागी ई निश्चित काल बंद नहि करो, आ ई जे छै बंद करतै उनके घाटा होतै, से हम जे छै कहै छियै। ओ जे छै बातके जे छै अथी अथी लौ। आ कहै छी जय कुमार जी पहिले नेपाली कांग्रेसमे छलै, नेपाली कांग्रेसके बहुत आदमी जीतेलकै, ताहिके कारणसँ तऽ नहि अहाँ सब विरोध कऽ रहल छियै? नहि नहि, तेहन बात नहि छै। नेपाली कांग्रेसमे रहै, लेकिन एहने प्रवृत्तिके कारणसँ ओकरा पार्टीसँ निकालि दिया गेलै। अच्छा। जतऽ ततऽ अहाँके अपन हुकुम लगाबऽके कोशिश करै, ओकर वातावरण है अपना से बढ़के नेताके बारेमे खराब बाजऽके कोशिश करै, ताहि चलते हुनका पार्टियोसँ निकालि देलकै। आ पार्टीसँ निकाललाके बादमे अपनेके ओ जसपा पार्टीमे प्रवेश केलकै, लेकिन जसपो पार्टीके जते अहाँके ओकर आदमी सब छै, पार्टी सभापति है, अहाँके ओकर कार्यपालिका सदस्य है, सब आदमी ओकर विरोध करै। जे सब अहाँके जसपामे ओकर दायाँ बायाँ घूमै छलैए तकरा सबके सतबऽके कोशिशमे लागि गेलै, ओहो सब ओकरा धीरे धीरे छोड़ऽके कोशिशमे भऽ गेलै। हम वार्ड अध्यक्ष जी लग चलै छी जे नरेश जी, खास कऽ बर्थिंग सेंटरके सामान सब जे छै से एखन प्रहरीके नियंत्रणमे छै, जखन विवाद भऽ गेलै तऽ एखन के अवस्था की छै? बर्थिंग सेंटर के सामान सब जे छै ने, हाँ। से अपने के वो जही रूम में रहे तही रूम में फेर से रखल गेलै। अच्छा। अपने प्रहरी नियंत्रण में नहीं है। हाँ। अखनु के अवस्था कथी है, अपने के एकर रवैया के चलते मान ले सारा गांव पहलका अजीज भ गेलै। ओ ई एतने नहीं, एगो मास्टर पांडे सर करीब 58 वर्ष के, तेकरा की केलकै ठठरी पकड़ के पटक देने जे बच्चा बच्चा से पूछबी तऽ मने कंपाउंड में। मास्टरो के कऽ देलकै। मास्टर के। अच्छा। प्रो रहे मुसरनिया, मान ली नीमा भी के वो सर रहथिन तत्कालीन, नीमा भी अभी माँ भी है। ताहिके बाद अपने के नवीन शाह आ श्रवण यादव कर्मचारी अहाँके विजुअल सब आयल होत, सुनने होत, अहाँके रूम में बंद कऽ के गाली देने है आ सीधे पीटने है, जेकर जाहिरी है कि हम नेपाल सरकार के निकाय से मांग करै छी, ओकर जाहिरी तक नहीं दर्ता भेलै। ओ आदमी अंत में जाके वो अंत में जाके सरुआ करा के भागे के अवस्था भेलै, दुनू अपन भागे के अवस्था भेलै, दुनू के एते पिटनाइ पिटल के जे मत पूछू। जी, रिकॉर्ड कथी छै? रिकॉर्ड करी। हाँ, रिकॉर्ड अहाँके गाड़ी पर नहि देखियौ, नवीन शाह के से अहाँके रिकॉर्ड है ई बजते आवाज। अपना तानाशाहीके कर्मचारी छै हुनकर आ हुनका अहाँके गाड़ी पर नहि आ ओ अहाँके दोसरके कही खाली गाड़ी पड़े दोसरके कही तानाशाह है आ ताना अपनेके देख लियौ। हाँ, सही बात। आ हम देख रहल छी। हाँ जी अध्यक्ष जी। ओ हमरा तऽ मानि लिअ एगो अपांग दिवस रहै। हाँ, हाँ। तऽ हम वार्ड अध्यक्ष छियै। अच्छा। हमरा सूचना मिललै, हम गेल रहे तऽ कर्मचारी सबके की आदेश केल कि सामूहिक रूप में केकरो से अहाँ पूछबै, हमरा लोग प्रमाण हम पेश कऽ सकै छी कि एहि 2 नंबर वार्ड अध्यक्ष के कोनो भी सूचना नहि अहाँ दऽ सकै छी। अच्छा। आ देब तऽ अहाँ से हम ही बहिष्कार कऽ देब, नहि तऽ कार्रवाई कऽ देब अहाँ सबके। एहन एहन प्रवृत्ति के ई मानि लिअ शिकार एहि गाँव पहिलका की बना देलकै। ताहिके बादमे अपने के जे है से जते विकास ई जे कहैए बनबै छी भवन सब, ई भवन कैला बनबै है, कतौ रोड पैरा ई नहि बनायत, भवन कैला बनबै, निर्विवाद जगह है उ, ओहे तऽ सीमा खाता निकास नहि करऽ पड़तै। कतौ अहाँके होर्डिंग बोर्ड ई नहि रखै है, कतौ उपभोक्ता भेला ई नहि करै है। आ जनकपुर में ओहि पहिलका भीतर में काम कऽ रहल कोनो ठेकेदार है तकरा नहि देत, उपभोक्ता समिति अपना कर कुटुम्ब के घरे में बना ले है आ जनकपुर में डेरा में बैठ के 20% बार्गेनिंग कऽ ले है, 20% जनकपुर में अग्रिम पैसा लऽ ले है। आ ताहि के बाद में ई की करे, ओहि ठेकेदार के साइट पर जाके काम करे ला दे है आ एको जगह होर्डिंग बोर्ड उपभोक्ता समिति के नाम नहीं। आ एगो चीज कहब तऽ आश्चर्य लागत, नेपाल में नहीं भेल घटना ई कैले है। अच्छा। अपने के की कैले है मेयर साहब हमरा सबके अभी जय कुमार जी शिक्षा संयोजक ऐसे पहिलका छले अमरनाथ साफी, एगो दलित के बेटा, वही दलित के बेटा वो मास्टर डिग्री केने है, तो एहिसे पहिलका कार्यकाल में बनले, ओकरा वो फेरू निरंतरता देलकै। ओकरा की कहलकै, राष्ट्रपति शैक्षिक कार्यक्रम रहे बुझलिए, विभिन्न विद्यालय में 4.5 करोड़ रुपया ओकरा, ताहिके बाद खाजा प्रोग्राम सब चली से सब रहे। ओकरा आदेश केलकै कि 30% तो असूल के ला, आ असूल के नहीं लेबे तो तोरा उ बार्गेनिंग में नहीं कहल कि हम 10 से 15% मात्रे दिया सकब, 30% नहीं होत, तो नहीं जे उ असूल करे के सहकार लकै तो ओकरा की केलकै शिक्षा संयोजक से हटा के एगो मान लिअ जे एकरा उ अपने से कार्यपालिका बैठक में कहलकै कि मान लिअ जुगेरी है, जुआ खेले वाला है, तेकरा एगो मावी 3 बेर में SLC पास कैल आदमी, आ ताहिके बाद प्राविधिक सहायक में मान लिअ कुटुम्ब हिसाब से सोर्स में कांग्रेस पार्टी के राज्य रहे, उ सोर्स से बनल प्राविधिक सहायक, ओकरा ई की केलकै अहाँके शिक्षा के संयोजक बना देलकै। जहिया मास्टर डिग्री के टीचर सब है तकरा मान लिअ एगो 10 क्लास 3 बेर में पास कैल आदमी के बना कऽ आ ओकरा से 30% उ नहीं सहकारलक अमरनाथ साफी, ओकर रिकॉर्ड हम रखने छी अहाँके, अभी तऽ हम नहीं लायल छी अहाँके देब। ओकरा हम कहलियै अहाँके कैला हटा देबै, 30% कहलकै तऽ 10-15% के बात होइ छलै, हेडमास्टर सब सहकारी छलै, आब 30% कतऽ से दियै, नहीं सहकार लैए, हम नहीं मानलियै तऽ हमरा शिक्षा संयोजक हटा देलकै। आ ओकरा ताहिके बादमे ओकर तलब ई बात जे उ मीडिया में कहि देलकै तऽ ओकर तलब रोकि देलकै, तऽ 9 महीना तलब रोकल रहलै। ओहिके बादमे ओहि आंदोलन भेलै तऽ ओकरा लगाए 4-5टा टीचर के रोकने रहे, तकर तलब बाध्य भऽ के अंत में देलकै। जी एना किया करै छै? चूँकि गाबी सँ अध्यक्ष सब, चूँकि प्रजातंत्र के बात भऽ गेलै, पंचायत चलि गेलै, लेकिन एकर बावजूद दादागिरी चलि रहल छै। अहाँके की लागलै? अहूँ तऽ राजनीतिकर्मी छी, अहाँ एमाले से जुड़ल छी, एमाले के पार्टी अध्यक्ष, अहाँके की लगैया? हमरा बुझाइ पूरे बोकला गेल हो। अच्छा। जी। हाँ, प्रत्याशी सेहो रहैया। प्रत्याशी मेयर के उम्मीदवार सेहो रहैया, हाँ। पार्टी अध्यक्ष सेहो छी हम। हाँ। ओ हमरा नजर पूरे बोकला गेल हो। अच्छा। कैला ई बोकला गेल है कि हमरा ई देखा रहल है कि जे है कि अहाँके विगत के घटना जे है कि नवीन साह और श्रवण यादव के है कि वही पहिलका के जे है कि अहाँके कि प्रशासन डिपार्टमेंट जे है कि खटल लोक जे है कि रहलै, जे प्रशासन के भूमिका उ जानी रहलै, जे लिखो तमा तो कोसी में जे है कि नवीन साह जे प्रशासन डिपार्ट चलेने रहे, उनका सन सन व्यक्ति के अहाँके हाजिरी रोकि रोकि के जे है कि अहाँके परेशानी कऽ कऽ के जे है वहाँके ओ पहिलका में हाजिरी बनऽ दे, विवादित करवा के तब ई चीज केलकै। आ ओ की कहने है कि हमरा बुझाइए ई नेपाल देश के जे है कि हमरा बुझाइए सबसे नमूना जे मुखियापट्टी मुसरनिया जे कहैए ने, ओहिए के जनता जे है कि अहाँके 6 वार्ड एते भला भोला लोक है, एते जे है कि मतलब अहाँके समझदार लोक है, कहल जोग नहीं है। ओ की कहलकै जे प्रशासन के डिपार्ट जे है कि अहाँके प्रशासन मामला में जे जानी जे प्रशासकीय पढ़ाई पढ़ने तकरा जिम्मा हो पड़लै, लेकिन ओ की कहने कि अहाँके एच ए जे है कि कहने राम पुकार दास तकरा जे है कि अहाँके प्रशासन के प्रमुख बना देने कि प्रशासन डिपार्टमेंट ओकरा ज्ञाने नहीं ओकरा पास में। और जे है कि शिक्षा के जे कहै छै कि शिक्षा जे कहै छै हम बहुत नीक बनबऽ जा रहल छी, जे व्यक्ति जे है कि अहाँके प्राविधिक सचिव है, जे SLC पास है, जे हमरा ई मुखियापट्टी मुसरनिया में जे है कि अहाँके 10+2 चलि रहल है, वैद्य जग उच्च मावी जे है कि 10+2 और कंप्यूटर डिपार्टमेंट भी जे है कि पढ़ाई बढ़ रहल है, आ तेहन तेहन अहाँके मावी स्तर के टीचर जे है कि मानि के चलू MA और जे है कि अहाँके BA पास जे है, आ तैयो SLC पास शिक्षा संयोजक रखने है उ। और जे कृषि के बात जे कहबै कि कृषियोमे हमरा बुझाइ कि जे किसान है, जे कि सकुशल किसान है, जे अपन मजदूरी कर के जे है कि अच्छा जे कि अपने से हर चीज उपजाबऽ वाला है, जे 10 कट्ठा 5 कट्ठा जे कृषि योग्य जे कि जे भूमिमे जे कि अहाँके अर्जन करऽ वाला है, तकरा एकोटाके ओ बोर्डिंग जे है कि नहि देलकै। ओ बोर्डिंग केकरा दऽ रहल है? जे ओकरा जे साथे जे बाहुबली जकाँ जे है कि अहाँके एकटा लठैत जकाँ घूमऽ वाला है, तकरा खेतमे बोर्डिंग गाड़ै छै। अच्छा, जसपा वाला के दै छै कि ओहो नहि? सिर्फ ओ जसपा वाला के दऽ रहल है। अच्छा। सिर्फ जसपा वाला के जसपा वाला के तऽ दै जसपा छै। वाला के दऽ रहल है। कल के जे बात जे कहबै तऽ हमरा भैया कलो जे है कि आम पब्लिक किसान जे है कि कहबै जे है कि गरीब वर्ग के लोक है, तकरा कल नहि गाड़ि रहल है। कल केकरा गाड़ि रहल है? कि ओकरा जोरे जसपा के जे है कि गुणगान गाबऽ वाला है, तकरा 3-3 टा कल जे है कि हम तऽ आग्रह करब अपने के जे है कि कम से कम मुखियापट्टी मुसरनिया के भूमि पायल जाओ जे है कि। आ ओहि ग्राउंड में देखियौ कि एकेटा दरवाजा पर 3-3 टा कल उगारने है। शिक्षा के बात जे कहबै तऽ हमरा बुझाइए अजूबा बात सब है कि जे हमरा अहाँके देशमे है कि शिक्षण पेशामे जाइके लेल कि अध्यापन अनुमति पत्र जे है कि अहाँके प्राप्त होबक चाही। अध्यापन अनुमति पत्र जाले अहाँके नहि है ताले अहाँके शिक्षण पेशामे नहि जा सकै छी। लेकिन ओ जय कुमार यादव जे है कि ओ अपन लठैतके बच्चा सबके जे है कि अपन जे है कि बाहुबली कहिके जे है कि अहाँके हर जे है कि मतलब 11 विद्यालयमे कि अध्यापन अनुमति पत्र वाला के नहीं, वो कोन कानून बना के जे है कि राम पुकार दास एकटा जे है कि अहाँके हेल्थ पोस्ट के जे है कि मतलब कर्मचारी एचे जे है ओकरा प्रशासन बना कोन आधार से नियुक्ति केने है? ई हम तऽ जिला प्रशासन कार्यालय के जे है कि सी डी ओ साहब लए ई बात हमसब जे है कि उठाबऽ जा रहल छी कि अहाँके जे टीचर बहाल जे केने है, जे कोन दायरा के तहत ई दायरा केने है? ई देश के रकम जे है कि अहाँके जे केने है कि गुणस्तर जे है कि शिक्षा गुणस्तर पूरे न्यून कर देलकै पहिलका भी जे है कि ओ जे कहै छै हम शिक्षा बहुत उठा रहल छी, उत्थान करि रहल छी, कि शिक्षा हमहूँ अहाँके जे है कि टीचर पेशामे खटल लोक छी, निमावी स्तरमे खटल लोक छी, ओकरा अहाँके जे जेकरा शिक्षाके ज्ञान नहि तकरा अहाँके एस एल सी पासके जे है कि 11 विद्यालयमे जे है कि बहाल केलकैए। आओर दोसरमे हम ई चीज देख रहल छी अहाँके जे है ने ओ जे अनुगमनके करऽके लागि एकटा मास्टरके हेड सरके जे है कि प्रधानाध्यापकके भयभीत करऽके लेल कि 11 विद्यालयमे जे है कि भयभीत करबऽके लेल की कहने ओ कि अहाँके एस एल सी पासके ओकरा अनु हेड मास्टरके अनुगमन जे है कि करऽके लेल ओकरा कि कए बजे हेड सर अलो, हेड सर की की कलको, ओकरा जे है कि एंट्री करबऽ है। जे अहाँके नेपाल में कतौ नहीं लागू है। नेपाल में अगर जतऽ भी मावी होते प्रावी होते पूरा देश भर में अगर विद्यालय है कोनो विद्यालय में नहीं लागू है। आ ओकर अहाँके शिक्षा परिचालन कह के एस एल सी पास एगो आदमी सबके सब विद्यालय में हेड मास्टर के चेक कर लागी राखि देने छै। कहू तऽ ई अपन कानून। आ जतऽ भावी अहाँके जतऽ भावी स्टाफ एगो एगो अहाँके जे उपस्वास्थ्य चौकी है ताहिमे 22-22 टा स्टाफ डोर हाजिरी में अहाँके राखि देने छै। हम एकटा चीज कहऽ चाहै छी कि मानि के चलू हमरा विद्यालय में जे है कि हमरा पहिलका में 11 टा विद्यालय, 11 टा विद्यालय मध्य में 6 टा वार्ड में विद्यालय है कि अहाँके जे है कि जे प्रचालक जे रखने छी ओकरा जे रखने छी ओकरा तऽ कम से कम जे है कि बी ए एम ए स्तर के रखतियै कि टीचर जे पढ़ा रहल है कि विद्यार्थी के अहाँके जे है कि मतलब अहाँके जे है कि सिकाइ उपलब्धि केहन दऽ रहल है कि जे है कि पाठ्य योजना के तहत जे पढ़ाइ तऽ बच्चा के सिकाइ उपलब्धि ओहि तहत भेलै कि नहि भेलै। कि अहाँके राउंड में हादी जे है कि साइड में जे जैते तऽ कम के बाद गेला के बावजूदो जे है कि विद्यार्थी के जे है कि मतलब टीचर जे पढ़ा रहल है तऽ कम से कम जे है कि अहाँके जे ओकर जे है कि स्तर केहन विद्यार्थी भेलै, सिकाइ उपलब्धि जे है कि मानि के चलू जे सर के जे है कि अहाँके जे सिलेबस है ओहि सिलेबस के तहत ओहि मापदंड के तहत कि ओ टीचर अहाँके जे है कि घंटी लही कि नहीं लही, ओकर उपलब्धि केहन है जे है कि मानि के चलू बाल मैत्रिक तरीका से पढ़ा रहल है कि पढ़ा रहल है, ओ दंड प्रवृत्ति से जे है कि मानि के चलू एकटा जे है कि स्वयंसेवक बहाल माने कर रहल है। भयभीत करऽ के बात भऽ रहल छै। हमसब बर्थिंग सेंटर पर छलिया लेकिन ओहिठाम तऽ अहाँके समस्ये समस्ये देखल जा रहल छै। हँ जी। ओहिके बाद अपने के अभी की नया केलखिन है नेपाल में कतौ नहीं भयल जे जनकपुर नगर पालिका अहाँके जे चीज के म्याद थप अपने के राहत जे विशेष राहत कोटा है आ बाल विकास कोटा होइ छै कि अहाँके ई विशेष अनुदान वाला ई सब कार्यक्रम है। हम विद्यालय के अध्यक्ष बनल आदमी सेहो छी पहिले तऽ ई हमसब देखने छियै एकर म्याद थप होइ है, अहीं सब कहू म्याद थप नहि होइ छै। उ अहाँके की केलकै अखनो नया परिपत्र की केलकै है कि राहत और बाल विकास शिक्षिका सबके भी म्याद थप करऽ पड़त जे फॉर्मेट पठेलकै विद्यालय सबमे। हम पूछै छी अहाँके ई कैला करै है? एहिसँ पहिलका करार के कर्मचारी सबके समय पर म्याद थप नहि करत आ हाजिरी रोकि देत आ बैक मिति में करत, डेरा पर बार्गेनिंग करत आ डेरा पर जे साल के 1 महीना के तलब दऽ देतै तऽ ओकरा लग जिम्मा लगा देलक। एकर प्रमाण है, एकर हमरा लग प्रमाण है, अहाँके हम प्रमाण छी रखने। अहाँके ई जे साल के 1 महीना दऽ देतै ओकरा तलब तऽ ओकर म्याद थप बैक मिति में केलक, ओकर हाजिर पहिने रोकलक 1.5-2 महीना। तऽ ई की केलकै? ई खेला फेनो बाल विकास शिक्षिका करीब करीब 50 टा है ओहि गाँव पालिका में आ 11 टा अपने के राहत शिक्षक है। एकरा सबके फेनो दबाव में राखऽ के लेल ई की केलकै, ई प्रयोजन जे है से शुरू केलकै। अच्छा। आब ई जे है से एहिके विरोध भेलै। हम रखलियै जब राहत शिक्षक के जे अध्यक्ष है ओकर कुटुम्ब, ओकर अपना मामा के लड़का है, ओकरा हम कहली ई एहि विषय में अहाँ कथी बजै छी, एहि तरह से तऽ राखऽ के नहि मिलतै। तऽ कहलकै अहाँ बाजि देबै तऽ कहू हमरा सबके फेनो नहि माय थप करऽ के जबरदस्ती नहि करे, मानि लिअ माय थप करऽ के प्रक्रिया में नहि लऽ जाए। तऽ अखनो तत्काल जे है से परिपत्र तैयो फिरता नहि लेलकै। लेकिन हम आइ अपने के माध्यम से राज्य के जानकारी करबऽ चाहै छियै, हम एगो पार्टियो अध्यक्ष छियै, एगो वार्डो अध्यक्ष छियै। मानि लिअ एगो स्कूल अध्यक्ष बनल आदमी दू दू गो कार्यकाल हमरा अनुभव नहीं से बात नहीं छै। यदि जे ई चीज के ओ फिरता नहीं लेलकै तऽ हमरा लग सब राहत टीचर हमरा डेरा पर आयल रहै, या बाल विकास शिक्षिका 20 टा आयल रहै हमरा लग। मानि लिअ एतै जे दुख लऽ कऽ तेकर दुख के सुनवाई के बात तऽ हम करबै, हम राजनीति करै छियै। यदि हम आइ कहऽ चाहै छी अहाँके माध्यमसँ एकरा सबके ओ काज के अविलंब फिरता नहि केलकै ओ अध्यक्ष, तऽ ओकरा जे है से हम वार्ड अध्यक्ष के हैसियत से विभिन्न कार्रवाई के मांग के लऽ के हम सी साहब ले जेबै, विभिन्न राज्य के निकाय लऽ जेबै अहाँ मार्फत। इनका कोई निकायो कार्रवाई नहीं करै छै। इनका लग करोड़ों करोड़ कमीशन आयल पैसा, एकरा लग कोनो मानि लिअ घटना एते बाबा केने है। एहिसँ पहिने स्कूल में, कोलवा स्कूल में विवाद भेलै, मारि भेलै, ई सूचना नहि देलकै। ई सूचना से वंचित हमरा करै, हम निवेदन दै छी तऽ हमरा सूचना के अधिकार से वंचित, हम वार्ड अध्यक्ष छी, हमरा करै छै, दोसर के तऽ बाते छोड़ू। युवा सब गेलै सूचना लेबऽ, नमूना विद्यालय के कार्यक्रम रहे, हमही सब रही ओ कार्यक्रम पार नहि, बुझलियै? हमरे सबके कार्यकाल में ओ पड़ल है। जते बड़का योजना पड़ल है ओहिसे पहिनका कार्यकाल में ही पड़ल है, ई बड़का योजना कुछ नहीं पड़ल के यऽ, ओहिमे खाली कमीशन ओसलऽ के काम करै है। हमरा सबके कार्यकाल में पड़ल नमूना योजना रहे, नमूना माबी के नमूना कार्यक्रम में 1.5 करोड़ रुपया, 50 लाख रुपया प्रशासन तरफ है, 1 करोड़ साल के अभी अहाँके भौतिक संरचना तरफ। वही भौतिक संरचना जे क्वालिटीहीन बतबैत रहे, अखन तो अपने के कोलनिका ओकरा की केलकै, ओ अथी बता देलकै, बेरुजू ठहर केलकै। अच्छा। ओहि के युवा 1 करोड़ 90 लाख रुपया बेरुजू ठहर केलकै, ओहि पर कार्रवाई के हमसब अहाँके मार्फत मांग मांग करै करै छी। छी। सुनू ने, हमरा जी। अभी बात नहि समाप्त नहि जी। भेल। अपने के ओहि में की केलकै, युवा सब गेलै सूचना मांगे ला, हाँ, हाँ। तो वही युवा के के सीधे पीटऽ लगलै। अच्छा। आ वही क्रम में युवो के जमात रहे, युवो सब पिटल के एक आदमी सख्त घायते भेलै, ओकरा काठमांडू तक इलाज भेलै। तऽ ओकरा मानि लिअ अहाँके ई मुद्दा बनेलकै, तऽ ओहिमे अहाँके जे आदमी सब विजुअल में मारे वाला है ताहिमे से कुछ लोग के जकरा से ढौआ से ताल मिल गेलै तकरा सबके मुद्दा में नाम नहि देलकै, सबसे बार्गेनिंग केलकै, पैसा से ताल मिल गेलै तकर नाम नहि देलकै, जकरा से पैसा के ताल नहि मिललै तकरा सबके अहाँके की केलकै, नाम धऽ के मुद्दा केलकै। जबकि कार्यपालिका बैठक में हम कहलियै ई राजनीति मुद्दा है, एते बाबा देश में जनयुद्ध भेलै, मानि लिअ उपेंद्र यादव के युद्ध भेलै, सब राजनीति मुद्दा समाधान भेलै, एकरा मुद्दा में नहि जाके पहिलका विवाद में चलि जेतै कहैत रहि गेली, लेकिन उसे नहि कऽ के की केलकै, मुद्दा में गेलै। आ 20 टा युवा अहाँके मुद्दा में फसल है, लेकिन एकरा अपना तपसी चौक पर मारलकै से अहाँ दुनिया सुनने होबै। दोसर के मारलकै तऽ ओकरा हथियार बना के ई सौंसे दुनिया बिजनेस कमा लेलकै, आ एकरा अपना मारलकै तऽ एकरा से हम सवाल करै छी आइ अहाँके मार्फत, एकरा कैला मारलकै, कैला नहीं जाहिरी देलकै। एकरा हम कार्यपालिका बैठक में कहलियै एकरा पर जाहिरी दिए पड़लै, जे अहाँ अध्यक्ष छी तऽ जनता के अध्यक्ष छी, अहाँके मारलकै तऽ हमरा मारलक, ओकरा दोषी खोजी कार्रवाई होबऽ के चाही, ओकरा पर जाहिरी दिए पड़लै। ई आइ तक जाहिरी नहि देलकै यऽ, ई जाहिरी देबऽ के लेल तैयार नहि भेलै। कैला आब एकरा कोन कमजोरी से मारलकै से आइ एकरा हम मांग करै छी अहाँके मार्फत से, एकरा सार्वजनिक करऽ पड़लै। आ ओहि लोक जोरे किएक समझौता केलकै जे अपराधी हमरा पहिलका अध्यक्ष के मारलकै ते अपराधी के जोगाबऽ के काम केलकै, एकरा अपने मारलकै हमर पहिलका अध्यक्ष ने अखनो। हम पूछै छी ई अखनो हमर पहिलका अध्यक्ष ने, ई जय कुमार यादव ने है, व्यक्ति नहि छै, व्यक्ति नहि छै। हम अहाँके हमरा सब लग महेश जी छथि। महेश जी, चूँकि हमसब बर्थी के सेंटर से अबै छलहुँ, ई समस्या तऽ बड़ा विकराल भऽ रहल छै, आखिर बैस कऽ समस्या के समाधान निकाल जा सकै छै? एहिसँ तऽ जाहि दिना जे हइ से ओ ओकरा जे हइ से टाइमे देल रहै 1 बजे के, जे हइ से ओहिए बैठ कऽ जे हइ से समस्याके समाधान होला हो भऽ जेतै बैठऽ लागे, तऽ ओहे नहि गेलखिन। अच्छा। अध्यक्ष जी नहि ओ स्वयं गेलखिन। नहि चाहै छथिन जे हँ, ओ अपने स्वयं नहि बैठऽ चाहै छै। एना के तऽ ई पक्ष जे छै बैठऽ लागी तऽ ई सब पांचो दल जे है ने, ई पांचो पार्टी बैठऽ के लागी जे छै ओ तैयार भऽ के गेलै, ओहे बैठऽ लागी नहि तैयार भेलै, नहि तऽ ई समस्या तऽ हल भऽ गेल रहितै। अच्छा, एहिमे नेपाली कांग्रेस कोनो रोल कऽ सकै छै दुनू के बैसाबऽ के लेल? चूँकि अहाँ तऽ विपक्षीय दल छी अहाँ सब। नेपाली कांग्रेस हमसब तऽ एक भऽ के सब रोकने छियै। हाँ। हरेक आदमी हमसब एक भऽ के रोकने छियै। आइयो के उनका टाइम छलैया, आब उनका सबके की अपना में विवाद भऽ गेलै जे आइ हमरा सबके जनकपुर बजा के आ हमरा सबके आब छलफल नहि करेलकै। उनका की समस्या है जे छलफल में नहि अगाड़ी बढ़ि रहल है? ओ अपना चाहै छै हमर अनुसार से केना निर्णय होतै, तै फेरी में ओ लागल छथिन। जेकर समाधान की लगैया अहाँके? समाधान अहाँके 4टा 5टा हमरा सबके मांग है। ओ बर्थिंग सेंटर के समस्या समाधान कऽ दो, बढ़िया रापरा बीबी के सुचारू कऽ दो, ताहिके बाद में अहाँके जाहिमे ओ अपने बैठैया बर्थिंग सेंटर में से खाली कऽ दो, अपना भवन में चलि जाओ। 4-5टा अहाँके ओ मांग हमरा सबके ओ पूरा कऽ दो, समस्या समाधान भऽ अपन 3 साल से अहाँके ओ चलबै छलै पालिका, हमसब खोखियो करऽ नहि जाइ छलै, खोजबो नहि करै छलै केना चलबैया, समिति केना गठन करैया, होर्डिंग बोर्ड नहि लगबैया, अपना अपना तरीका से करै छलै। लेकिन जथाभावी करऽ लगलै तऽ हमसब एक भऽ के उनका प्रति आक्रोशित भऽ गेलियै। एकर निकास अहाँके नजरिमे एमाले की कऽ सकैया? जी जी, हमरा तऽ अहाँके काल्हिो खन एस पी साहब से गप भेल। एस पी साहबके हम डायरेक्ट कहलियै, एस पी साहब एना है कि हमसब अहाँके कखन तो वार्ताके लागी तैयार छी, उनका बात करू। तऽ एस पी साहब डायरेक्ट हमरा कहियो सुशील जी, तऽ ओ कहै छै हम काठमांडू जाइ छी। हम कहलियै एस पी साहब नहि, ओ काठमांडू जाइ छै, अहाँ बात करू। ओ जइए बैठे जिला प्रशासन कार्यालय में बैठे, अपनो ही के बीच में बैठे, वो हमरा पलका नहीं बैठे। वो अहाँ के बैठे से कतरिया के कारण बहुत है कि ओहि मुखियापट्टी मुसरनिया में वो क्रमबद्ध खाली गलत के जे है कि अपने आ रहा है। कैला गलत अपने आ रहा है कि स्वास्थ्य के जे है कि प्रमुख जे है से अहाँ के M B B S doctor है, थाई कर्मचारी अहाँ के कर्मचारी सब है। आ वही जगह पर वो की करे है अहाँ के जे है कि मतलब अहाँ के डेली वेज वाला जे है कि अहाँ के करार कर्मचारी डेली वेज के जे है कि अनोमी है, तकरा जे स्वास्थ्य के प्रमुख बनेने है आ ओकरा से खाली गलत करब के चेष्टा करे। आ वही के चलते हमसब आवाज उठाबे ई गलत ओकरा शिक्षा मतलब जे है कि ताहिके बादमे अहाँके जे है कि अथीके स्वास्थ्यके बारेमे आवाज उठाबै, ओहि दुआरे पंछिया रहल है। हमसब वार्ताके लेल ओकरा जे है कि बारम्बार बात रखै छी, एस पी ओ साहब बात रखलियै, अपनाके जे अपनेके मीडियाके तहत हम बात राखऽ चाहै छी। ओ वार्ताके लेल हमरा पलका नहि बैठे, जिला प्रशासन कार्यालयमे बैठे, एस पी साहब लग बैठे, जखिनता बैठे। मने अहू चाहै छी जे वार्ता से समस्या निकास होय, लेकिन अध्यक्ष जी नहि चाहि रहल छै अथी। एकटा चीज जरूर हमरा सबमे है कि हमरा सबके जेना जे है बर्थिंग सेंटर, कि बर्थिंग सेंटर जे है कि अहाँके दूर जे है कि जगह में जेना रहलियै कि जे 3 नंबर वार्ड में जेना बर्थिंग सेंटर रहलियै, ओहि जगह बर्थिंग सेंटर ओ लागू करो। और 6 नंबर में बर्थिंग सेंटर जे पूर्ण जे है कि पहिलका बर्थिंग सेंटर रहलै ओकरो कार्यान्वयन करो। और हमरा सबके जे है कि कवर्ड हॉल जे है कि मानि के चलो वही 3 नंबर वार्ड में जे है कवर्ड हॉल है, जे कवर्ड हॉल के जे है कि छुटिया दो। और जे है कि अहाँके पशु जे है कि जे है कि जे हमरा सबके जे है कि अहाँके 1 नंबर में रहलै मुसरनिया जे है पशु के जे अथी करो आ क्रमबद्ध जे है कि अहाँ अपन जे है कि अहाँके ओ वार्ता में बैठो। ओहिके लेल हम वार्ता के लेल हमसब तैयार छी। जे है अपने की चाहै छी? अपने के की है वो दिन है ना अखनो, एकरा दिन कह दो तो भ गेलै बस समस्या के समाधान। वाह, बहुत दिन बढ़िया है, निकास। सुनल? हाँ। दिन के रात कहबै तो हम समस्या के निकास खोजबै तो जनता कहते सब पागल सब। सीधा बात है, दिन के दिन जे जे प्रयोजन के लेल जे चीज बनल है, मान लिअ कोल्हुआ में लैब भवन बनल है, ओकरा लैब में प्रयोग भ जाओ। कवर्ड हॉल है, ओकरा पटिशन अखनु कऽ देने है, एकर ढौआ नहीं देने है अखनु तक, जकरा से ओकर पटिशन के उ सब हटा के कवर्ड हॉल में प्रयोग कऽ दो, उ भऽ गेलै स्टार्ट। 2 गो बर्थिंग सेंटर है, दुनू बर्थिंग सेंटर स्टार्ट कऽ दो, बनल है। विद्यालय में मान लिअ बच्चा भूखे मरि रहलै, हमरा सबके तऽ ओहि सरकार के हम अंग छी, हमरा तऽ शराब पड़ि जायत जे बच्चा के खाना रोकि देने है, जानकी माता शराब दऽ देती हमरा सबके। ओहि बच्चा के खाना, ओहि स्कूल के बच्चा मान लिअ विधवा महिला टीचर के तलब रोकल, ओकर तलब रोकने है 9 महीना से, ओकर विधवा माता के जे शराब पड़तै तऽ जानकी माता दुआ दऽ देतै, दुआ, ओकरा सब समस्या समाधान भऽ जाउ। मान लिअ हे हम सब संचालन में केने रही अथी मुसरनिया में मवेशी के हेड ऑफिस, तऽ जे वही रहे वही पहिने जल्दी से राखो। ताहि के बाद अभी कर्मचारी जे नियुक्ति केलकै तऽ कर्मचारी के नामावली प्रकाशन सबसे बड़का एहिमे भ्रष्टाचार भेल। ई घर के आदमी सबके पार्टी कार्यकर्ता के आके की करे, आधा महीना दे, आधा तो दिल्ली चल जाओ, ये हाजिरी बना दिया, अंत में तलब निकासा खाता में पठा देबो, आधा हमरा दऽ दिया, आधा तो काम तो अपने कर। यदि दिल शुद्ध है ओकर आत्मा तो ओकरा कहियौ कते कर्मचारी के विवरण है से सार्वजनिक करते लेटर पैड पर। हाकिम हमरा मिलल छला आइ मॉर्निंग वॉक में, ओहि हाकिम के अहाँ के माध्यम से हम कहऽ चाहै छी, राम पुकार दास जी के एगो दलित के बेटा है उ, ओकरा प्रति हमरा माया है। हम सब राजनीति कम्युनिस्ट के राजनीति करै छी तऽ मानि लिअ पिछड़ल बल के दलित के उठाबऽ के लेल करै छै, ओकरा पर हमरा मिलल छला, अहाँ पूछि लेबै हाकिम से। मॉर्निंग वॉक के क्रम में हम ओकरा कहलियै कि विद्यालय के जगह पर बनल ई अवैध भवन है, एकर भुगतानी अहाँ कोनो हालत में नहीं करब, आ करब तऽ लाल पुर्जा अभी देखबे के लिए आ अंतरिम आदेश भेलै से हमसब निकालबै, आ निकालि कऽ ओहि हाकिम के बाध्य भऽ कऽ मानि लिअ हमरा जे दुर्योधन के रूप में मजबूर करते तो अर्जुन भा के तो दुर्योधन पर बांध चलबे है तो हमर धर्म नहीं दलित के बच्चा के वध करे के मुद्दा में कदमा करे के। यदि उ भुगतानी खेल के बर्थिंग सेंटर के आ गैर लीगल भुगतानी कॉल आ बोर्डिंग में अहाँके एगो चीज बिसरे गेली बड़का बात। जी ओ सबसे बड़का डकैती भेलै से अहाँके कहबे नहि कैली। जी। ओ कोन ऑफिस कहलकै या बोर्डिंग आ एगो ऑफिस छलै हमरा गाँव पहिलका में, हमरा सबके पहिनका कार्यकाल में साल के ओकर 7 करोड़ बजट छलै। अच्छा। साल में उ 7 करोड़ के कृषि क्षेत्र में काम करै छलै। उ कथी दै छलै? बोर्डिंग, मोटर, बीज बीजन, कृषि औजार सब, बाखरा सब दलित के बच्चा सबके दै छलैया। मान लिअ हे 2000 बाखरा हमरा गाँव पहिलका में वितरण भेल है, 2000 बोर्डिंग वितरण भेल है, मोटर वितरण भेल है, बीज बीजन वितरण। ओहि ऑफिस के ई की केलकै, 0 मार्क दऽ के म्याद नहि थपऽ देलकै आ ओकरा भगा देलकै। कैला ओहिमे राज है। उ की केलकै, उ तऽ फ्री में दे। बोर्डिंग के अखनो की है चलन चलती, बोर्डिंग जे कहलै ना, बोर्डिंग नहियो मांगबै तैयो देत, ओहिमे कारण है। जी कथी कहल गेलै? फैंसब के प्रोग्राम रहे, फैंसब जे है ना, हाँ। फैंसब के प्रोग्राम हाँ। रहे। आ फैंसब के प्रोग्राम से जे है कि अहाँ के एतेक निम्न वर्ग के उत्थान रहे कि अहाँ के जे है कि निम्न वर्ग के जे है कि अहाँ के समूह बना के बकरा पालन के लागी दे, ताहिके बाद में अहाँ के कृषि अंतर जे औजार दे, ताहिके बाद में कृषि जे है कि मान के चलू अहाँ के जे बीज बीजन दे, मतलब बहुत लगानी केने रहे, बोर्डिंग तोर्डिंग सब दे। आ ओ की केलकै कि ओकरा थ्रू से तऽ बेसी कमीशन नहीं आबै, ओ तऽ कृषक के समूह के खाता में रकम जाए, ओकरा अहाँ के विदेशी अनुदान के रकम रहे भरपूर जे है कि अहाँके रहे 7 करोड़ जे है कि साल के रहे। लेकिन ओहन ओहन प्रोग्राम के अहाँके 0 मार्क दऽ के प्रोग्राम फैंसब के प्रोग्राम काटल। ओहिमे अहाँके ओकर हम सारा राज्य हम तऽ 2-2 कार्यकाल वार्ड अध्यक्ष। ओहिमे राज की है अहाँके, ओहिमे जे है से बोर्डिंग के अहाँके इस सरकारी दर रेट जे होइ ने, जिला के दर रेट बोर्डिंग के जे एगो हरियरका पाइप है, बोर्डिंग नहियो मांगबै तऽ दै है। ई बात पहिने सुनि लू, घरे जाके देत। एगो बोर्डिंग पर ओकरा 20,000 फायदा है। अच्छा। अहाँके कहियो एस्टिमेट सार्वजनिक करते। आ अभी बाजार के भाव रेट चलू 20,000 नहीं जे अथी अथी होते तऽ अहाँके हम संचार माध्यम से कहै छी, हम मान लिअ जे सजा मिलते राज्य हमरा देती देबै। आब अहाँके कहि रहल छी ओहिमे ई की करे, सरकारी दर रेट पाइप के 2000, ओ हरियरका पाइप जे खुंटा आबैया तऽ ओ किसान के एगो गहिकी बना ले है, सबके दै है। आ किसान के तऽ बुझी लोग हमरा मधेश समाज में केहन है, आ वही 2000 के ओकर सरकारी दर रेट 2000 है, आ मिली दोकान में 1000 में, तो वो काम उ बेसी करत। अच्छा, उ काम सब बेसी कर रहल छै। महेश जी अहाँ की कहबै, एकर निकास की भऽ सकै छै? एकर निकास इएह भऽ सकै छै कि उ जे है से बैठो टाइम बना के एस पी ए साहब संगे चाहे जैसे सी डी ओ साहब संगे अथी माने अहू चाहे छी वार्ता द्वारा समस्या के निकास वार्ता द्वारा जैसे समस्या के निकास लेकिन समस्या के निकास हो निकास होबटा पड़लै, आ नहीं होती तो द्वंद में फंस जेती गांव पालिका ने। जी, द्वंद गांव पालिका के द्वंद में नहीं फंसाबऽ के ई हिनको सबके चाहना छै, लेकिन ई कहै छथिन जे समस्या के निकास हुअ पड़लै। हमसब वार्ता में बैसक के लेल तैयार छी, ओ गांव पालिका में होय, जिला प्रशासन कार्यालय में होय। जी, अब अपने के दोसर दिन फेर एहि विषय में अहाँके करबे करब। और चूँकि हमहूँ सब चाहै छी जे ओहि गाँव पालिका में जे विवाद सब छै, स्थानीय निकाय सबके जे कम से कम अपने पार्टी सब भीतर जे विवाद भऽ रहल छै, अपने खास कऽ वार्ड अध्यक्ष सबके बात अहाँ नहि टेरबै, अहाँ ओकरा सब संगे सहकार्य जे नहि करबै तऽ केना समस्याके निकास हैत। ई सब स्वयं कहि रहल छै नहि हमसब वार्तामे करऽके लेल तैयार छी, लेकिन उचित होअ पड़लै तखने अहाँके समस्याके निकास भऽ छै। पहिलका जे अध्यक्ष जी छथिन तिनकर काजके यदि नीक काज छै ओकरा समीक्षा करू, यदि नीक काज छै तऽ ओकरा निरन्तरता दियौ, मुदा जे नीक काज नहि छै तकरा मात्रे हटाउ, से हिनकर सबके कहब छै। आ ओहि गाँव पालिकाके विकासके विषयमे सब शुरुएसँ कहलखिन जे हमरा सबके नीक काज करै छी तऽ सहयोग रहबे करतै, लेकिन खराब काजमे हमसब चुप लागि कऽ नहि बैसबै। 2 साल छोड़ि देलियै, आब नहि छोड़बै, से हिनकर सबके कहब छै। मॉडर्न खबर के लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।